आई पोखरि में उठलै उजाय जाय छियै माछ मारै ला कोई छिट देलकै कोई छिट आँय, सुनै नहि छी अहाँ कथी देखू तऽ ओहि कात के अहाँके दियाद होइ जे हाँ। गारि पड़े है कोदारि खुरपी नहि हो घर से कहीं ना छोड़ा के उठा के फेंकतै कपार भंग जेतै ककरा छौड़ा के कहीं ना कोदारी लऽ के फेंकतै जुमा के ओकरा पर ई मौगिया हमारा मौगिया हवा ई अपने जात में तो बज्जर गिरे आ बेटा के बहस अबै छै बेटा है गरम खून है अखनी ई बात सब नहीं कहबै तऽ छौड़ा बहुला जेतै कल अहाँ के ठंडा खून है नहीं। फ्रिज वाला आइ काल्हि जे है कि ने लोक सब नजरियो नहि रहै है कमजोरहा के देख कऽ जे है से ओकरा दाबि दै है ताहि दुआरे अपन बेटा रहतै जोरगर तब मजा आबै। से है तऽ पढ़ाबा लिखा में ध्यान नहीं रहे है खाली गुंडागर्दी कराबा में ए ध्यान रहे। तोरो बाप पढ़ेलको कोन कलक्टरी करै छै घर के चूल्हा फूकै छै पढ़ाई लिखाई से कुछ नहीं होय है जोरगर आदमी होबऽ पड़लै बुझलै कि ना ए, यही सन सन आदमी तही पता गारि पढ़ि देलकौ क्या ए गाड़ पड़ देलको अहीं के करने हे बा रुपया दाता कते रुपया लेबै कथी कथी के रुपया चाही 500 तोरा रुपया दे ना रे रुपया कैला चाही कथू करबे नहीं करे तो ऐसे कौन मतलब है अब 500 रुपया अरे 500 रुपया में तो की की चले तो हमरा एक हफ्ता के अथी सब्जी चले ए सब्जी के धिया बेटा जाइत है घूमते फिरते नहीं तऽ कतऽ घर में मौगी जकाँ रहतै 1000 रुपया ले बेटा 1000 रुपया देखी तो हमर नाम के रोशन कर बुझलही हाँ। जो लडुआ के बेटा के पावर दिखा दे दुनिया के पावर वाला मौगी जका ब्लाउज में से पैसा निकाल के दे है तो तो महाभारी के खत्म आदमी छे तो ना यही निक छी बला तो है कि स्वेटर है सुनू ना बाबू हाँ जाइत रहे छी ना तो इनका छोरा और मारत रहे सोर तोर दिमाग नहीं है बापे लग में खाली बोथी करबे हार के नहीं आबे के है सीधा बिच्चे बिच्चे भांग दे भांग देबै हाँ। नहीं मतलब बाप के आगे कहियो कुछो कहो ए बाप के आगे बाप जावा जेते तावा चार गो समा जेते फिर छा जेते बात सुन छोड़बै ने सार ककरो नहीं है छोड़ा के बेटा है। जे हो यार पार कर दिया के है बाप सुन है 500 रुपया फिर तो आन दिया एकरा तऽ पाइए लगा ले कते पाइ लेबे ले कते पाइ लेबे 1000 धर तो बात करी जाइ छियै जो है हाँ जीत का भी है रे जी हारा के नहीं है खाइए रे नीक सामान खाइए बेटा जाइत है सिगरेट दारू पिए लेलकै तब ना अखने से स्टेमिना शरीर के बनल रहता है अरे टुनकी वाला हैं? बच्चा के ओने संस्कार देता है केहन आँय? संस्कार है बच्चा के नीक चीज सिखेते कि जो फाड़ दी है चीर दी है वो कहते तोरा नहीं हो बुझल एहि गौआ के हम जनै छियै ने सब बाजी गेम हारि जाइ छी आर जितबो नहि करै छियै अबरी तऽ जीतिए के रहतै है तू चीज बड़ी है मस्त मस्त तू चीज बड़ी है मस्त एला कते अकेले अकेले बैठ के मोबाइल चलबै छियै चलेबै नहि हमरो बैठा के तऽ चलाउ ने तऽ मजा लगतै दुनू कह के बैस जाउ ने तऽ कहली चलू ने जाइ छी घुमै लए घुमै लए हाँ चलू ने होटल में नाश्ता खियाब आ जे जे खेबै से से खियाब हाँ सच्चे में हाँ खिएबै गार्डन में दुनू कह जेबै घुमै लए सेल्फी लेबै टिकटॉक बनेबै टिकटॉको बनेबै हाँ और कथी करबै आ जे कहबै से करबै अच्छा हाँ चलू ठीके छै ठीक छै हम आबै छी अंगना से पर्स लए कऽ हेतै जल्दी आउ ल। लेट नहि लगायब कहै के तऽ मात्रे देरी छलै ई तऽ पटले हम ओते दिन तऽ बेकार डेराइ छलियै यौ कहली कि से लड़का देखलियै केहन छल भाई बहुत बढ़िया लड़का छै सब कुछ से ठीक छै पढ़लो लिखल है हँ देखू में सुंदर है आ लंबाई चौड़ाई सब सब आ व्यवहारगर खानदान के है जेहने अपना सब खोजै छियै ने तेहने तऽ भऽ गेल ने तऽ देरी कथी लए करना छै अब देरी कहाँ छै जैसे लड़का वाला औतै हाँ। आ बस उहे ना बात के फाइनल ए भए लड़का वाला तऽ घरे आयत हाँ टाइम देने 2 दिन के हाँ 2 दिन में औतै 2 दिन में होतै भाभी हाँ ओ तऽ दुआरि पे ओ छोड़ा ओ बंटू हमरा सब दिना जिसका आबै छै बंटू हाँ के है बंटू के ओ बंटू छोड़ा पीपी पिपी हाँ हमरा कहै छै चल ना होटल में खाइ ले ओकरा ओते ओका जे तोरा कतौ होटल में खाइ चल ले हाँ हजरिया लेना छै हाथ में कतऽ हु अपना दुआरा पर छै, हम कहलियै आबै छी पर्स लए के हम घर अरे से ठीक है तू चल बुझलिही अखन तऽ फुटबॉल जकाँ ने हम गुलका चल देब ना सब दिना जिसका आबै छै हमरा आ ना तू अखन तऽ देखा दै छियौ ओकरा आइ जेतै तऽ हम होटल में खिएबै जे खेतै से आ बाद में तऽ सिनेमो हॉल में लऽ जेबै देखबै लए बाप कहिया खेने हो होटल में केकरा तू होटल में खिबै छी हजरिया ओ गइबै केकरा तू होटल में खिबै छी से कह केकरा? हाँ? तोरा बहिन के होटल में की की औकात हो तोहरे? हैं? तू हमरा थप्पड़ मारबी? हाँ। हम माने छी सर, हम केकर बेटा छी से छियै? लडुआ के बेटा छी हम, बुझली ले? ककरो बेटा छी तकर मतलब कथी है? पैसा है त पैसा गुमान देखेबै हैं? गुमान देखेबे करबै। आ ए, निकलू। तो अपना खानदान सहित बोलता कते कीमत हो? आय के आय गिन देबो, खीन लेबो पूरा खानदान के हम। ए तोरा बुते हमर खानदान के गिनल ले तो, बुझली ले? ई किन या किना किनी करे के कोनो जरूरत नहीं छै, बुझलियै? एकर हिम एकर हिम्मत कते भेलै? हिम्मत? हाँ। देखबे हिम्मत? हाँ? हे my. ए तू हमरा हाथ लग बेसी सनकल है एक रत्ती के चौक मार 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 हां नहीं छोड़ो। जब तक कानते घर ई एक बित्ता के छै नै आबै छै। यार तू हमरा दबी दबली ले, तोरा अखन त ई पाय पार से पार ने कथी त हमरो नाम में पीपी। ए जो जो अरे जो ना देखा देब अखन ते हम। जो है पूरे खानदान के दादा परदादा जते सबके बजा कभी है असगरे सबसे टक्कर लेबो हम। मार देते जान से जा। आइए सबक सीख लेना है कुत्ता कहीं। बाप के ने कर थुथुर केना के एहन धिया पुता के जन्म देलकै। गुंडा खानदान के चलू छोड़ू ओकरा। गुंडा खानदान के त हम अपने छी भूसा खानदान के। आओ बा हे ओ बा, आज पार्क में फाड़ देले बीचे बीचे त हमरो नाम में पीपी। कथी भेल? बंदूक लाबो ता। बंदूक? हां, ओ सार शिवा कते पावर हमरा पीटे वाला हौ। अरे अपना घर में तो बंदूक नहीं है। ए लावा ना बंदूक। कथी भेलो पागल सनका कथी खा के आइले रे? हमर भेजा गरम भेल जाय, जल्दी से लाबो ना। कोने चली ढंगा के गलत चीज नहीं खाई, ओ कथी खा के आइले? कथू नहीं खेल के तोरा कैला मरल कौआ? ओकरा बहिन के जे हम जिसका दिल ताई लागी सार मारल के हमरा। ये तो जोर जवान है तो जिसका आदल के की भागले वाला मारते वो। पागल छियै दोसर के बहिन के जिसका दे, अहाँ के बहिन के जिसका दे तब। लाबो ना बंदूक। अरे बंदूक नहीं है सुन ना, वो ना नहीं है छोड़ा वाला, ओकरा से जैसे लड़ाई तो होबे करते। लेकिन तोरा इस पार से पार कर बुझला ना। अरे बंदूक नहीं है बेटा सुन ना। ये ए, हे भगवान हम आज तक तार के नहीं छोड़बे। रुक ना। हटला। पागल भ गेलै। सुन ना हमर बात रे बेटा, हे शांत हो ना रे बेटा। जाय जाय लके सार के दुनू हाथ पाइन देबाय लके सार के बाप देखा बीचे बीचे फाड़ दे। माय के रे बेटा हट छोड़ला। रे रे बेटा रे, हे भल ने यहाँ के कारण से भेलै। ऊ जे ककरो मारल के ऊ जेल गेलै त यही के हम देखो नहीं पुलिस मारा के देबे, हवाला चलू ना, चलू ना, रे पहिले बेटा रे। हे शिवा, हे सार निकाले बाहर। किरे सार मौगी के आंचल तर छुपेल छा, निकाल बाहर सार, नहीं तो बीचे बीचे फाड़ नहीं तो हमरो नाम नहीं पीपी। हे सार निकाल ना कि मौगी के चूड़ी पहन के घर में लुका के लिया। निकाल सार, देखा जो है तोरा पावर। के रे के तोरा को छोट फाड़ने है? यार सार के तो चिल्ल ले। की बात है? की बात है? यार कह के ले आप की करिए? ले ना। रुक रुक रुक। फेंक दियौ, आय। तोरा तो फेंक दियौ, आय। रुक ना, है तो बात नहीं बुझे छा, बात नहीं बुझे। बच्चा से लड़ाई करे लगे छा। बच्चा एहने धिया पुता जन्म लेला तू हैं? त धिया पुता में की खराबी है हमरा हैं? तो आई जरे तो सारी ने सीधा ठोक देती आय। रहतौ तब ना। हमरा दे दे बम के बोला तो सुन बोला दे। धिया पुता भेलै हैं? दिमाग नहीं है तोरा सबके लेकिन वो ना कर बेटा, वो ना यहाँ के बेटा यो तो सबके हन सनकल था, यदि कोनो गलती करके तू हमरा कह चाही ना। हाँ, हम ही छी उनते सनकल। बेटा के तो बिगाड़ के राख दे रहे। कत है बिगड़ल? बिगड़ल तो बड़ है। चिकन छे। हम कथी करल गेलिया? ए लबर लबर नहीं बाज, तो चलो जो सीधे थाना जैसे हम पुलिस केस कर ले, बुझलिए? आ दुनू अथी बाप बेटा के आ मतारी के सबके हम हथकड़ी लगा के भेज देबो। कही है कौन अपराध में? कौन अपराध? कौन अपराध में काट तो नहीं देलको? मानहानि मुद्दा में हां की बुझाई छी? बच्चा है नहीं बुझल के। नहीं बुझल। ठीक है, केना केकरा जन्म ली थुथुर के नहीं बुझे। मुंह संभाल के बात कर। मारबो तोड़ देबो अरे जल्दी हम। तो एहन प्रश्न पूछऽ वाला के केना का जन्मलकै? तो केना जन्मला? केना जन्मै ई जे जे मने ऐसे नै बाजू। सुन हे हम गोर लागे छै, गोर लागे। हे तू कला ते गिड़गिड़ा छी, तोर बेटा होते होते गिड़गिड़ा बिया। ए ई हमरा बहन के जिसका वाला हैं? ई हमरा बहन के जिसका वाला तोरा घरवाली के हम जिसका त कते निमन लगते। तहिया टुकड़ी टुकड़ी काट देबा। तहिना टुकड़ी टुकड़ी हमहू काट देबे ना। वही ना। हां आ के एतबी टा के बेटा या हमरा जिसका आबै होटल में खिबै ल जतै हैं? त गलती भ गेलै, माफी मांगी। कोनो माफी हम मांगे वाला हर चीज के माफ मांगबे। वाह बेटा वाह, मन खुश भ गेल। हां वाह बेटा वाह, मन खुश हो गेल। ई चाल के फिटी फेंक दही, तोरे भाषा है ये हैं? तोहर भाषा तब ये ना करे है। बेटा जे तोहर बेटा एते बर्दाश्त नहीं नहीं तो चीज देने रहती हम। ठीक कहू, हैं? के कारण से ना भेलै। तो हमर बहु छै कि ओकर बहु छै तू? ए बहु छी अहीं के। तोरे है लेकिन निमन का कहे है उ। हां ऐसे नहीं कहै छी भैया, यौ कहिया से कहै छी एकरा हां, तब तब मन खुश भ गेलैया। राति राति काट के निकल जाओ तो निकल पैसा जात, के हाँ। लागी तोहर बुझबे कुत्ता नहीं तर। सनका के देना छै। भाभी तेना नहीं हेतै, एकरा पुलिस ला फोन करू, पुलिस ला के घर हाँ, पकड़ि यार लेतै। देबै तबे हेतै। सुन, हम गोर लागै छी। एकरा बिगड़ल बाप के बिगड़ल बेटा। की करे के है ना हम सब देखबै। तोरा बहिन के पिटबो हम कहि देलियै। हैं, लेकिन कहै छै पुलिस तुलिस में नहीं। हाँ यार, नहीं गोर जा लागै बात छै। मेरे सल्टिया लाभ नहीं एना कर। ए शिवा, हमर गप एगो सुन ले, हमर नजर ओकरे पाओ। देखिए आइ ने काल्हि का उठा के लके जेबे कर। देखै छी कि नहि? बाबू। कहै छी चलू पुलिस लग नहि जाय। मनाबै चल छै, मनाबै छै रे बेटा। सुन ना, एने सुन, एने आना। कथी भेलै आब? सुन ना, तो बाबू छै ना, नजर है तऽ आइ ने काल घर कथा भऽ जेतै, ओहि ला तो दमकी के ला दै छी। हाँ, आ एहन लफुआ से नहीं कराबै छी हम अपन ननैद के बियाह, बुझले कि नहीं? देखबै ने। हाँ, सुधरि जाउ तकर बाद सोचबै। हाँ। ए, हमर बहिन के बियाह ने लफुआ संगे होतै? नादान है, नहीं कह। बड़ा घर में होते, बड़ा घर में डॉक्टर इंजीनियर संगे करबी हम। 12 घर के झाड़ के राखि देबै तऽ। हाँ, हाँ, बाबू ने चल ए, चल। चोर चंडाल से नहीं करै छियै डकैतबा ए, गोर लागै छै ककरो। देखा कनिया, तोरे मुंह छोड़ देके छोड़ देलिए, नहीं तो वही हम पांग दीतिए दुनू बाप ते के। बेटा ते बेटा, बाप के देखला त दुनू एक पे एक छै, बापो बिगड़ल छै, बेटो बिगड़ल छै। आप टेंशन नहीं लू, आई दुनू बाप ते के ना बना के पिटबै आई देखू ना। हां, पिटना से पिटिया छोड़िया नहीं, तब ओ दुनू बाप ते सुधरते। आप की करबै से तो हम देखै छी, आ अहाँ नीक सब से नहीं कनि चिंता ओकरा करू। समझा बुझाब। ले। चल। यो फ्री में भगल दू।